मारा माछ कचरी गमकै ओहि अङ्गना, ओहि अङ्गना हौ ओहि अङ्गना, ओहि अङ्गना हौ ओहि अङ्गना। आ रेहू माछा मारा माछ कचरी गमकै ओहि अङ्गना। बाप रे बा, हमर सासुर, बाप रे बा, के सार एहन हैत जकर हमरा सासुर सन सासुर हेतै। आह, बाप रे बाप, कहै छलै मेजमान अहूसँ नमहर लऽ लिअ ने, फ्रिजमे कऽ राखि देबै, 4 दिन 5 दिन दकड़ि दकड़ि कऽ खायब। बाप रे बाप, जहिया जहिया सासुर जाइ छी, एक तऽ ओहिठाम ततेक खियबैए माछ, बात छै जे हमर ससुरके कएटा पोखरि छै, धा कऽ एकदमसँ माछ मारै छै ने तऽ पूरा गौआँके बाँटि दै छै, नेने जाइ छै। कनियाके तऽ देखते मात्र मन खुश भऽ जाइ। आइ तऽ हमरा खुशी के ठिकाना नहि छै। जखन मड़ुआ तखन रोटी मारा माछ आ कचरी गम खई ओहि चलि एलियै। अंगना है। आइये। मड़ुआ रोटी कन्हा पर गमछा धने छियै, उघारे लेलियै, केकर केकर नजर गोजर नहि लागल होतियै? उम्म, जे हमरा माछ पर नजर गड़ेतै ने तकरा आँखि में जे झिठौरी फूटि आ जेतै। टेम्पुओ में बैसली तहिना लटकने छलियै या कथी हेतै? ये में डीठ मुठ गड़बै छै ने लोग। सुनू, देखियौ, एना लटका कऽ आनऽ में जे शान छै ने यौ घंटी काका, कतऽसँ माछ अनलियै? कहलियै कि नहि सासुर से? ये मोछ टेढ़ कऽ कि कहलियै कर्जा लऽ के ने एलियै हाथ पर से। पहिने मोछ पर ताव देलियै, तब कहलियै कतऽसँ अनलियै? कहै छल हाट, कोन हाट पर एहन माछ भेटल? कहलियै हाट पर। यौ, हम हाट ताटके माछ खायवला लोक छी। हमर ससुरके जे छै 52 बीघाके पोखरि छै, तब माछ मारने छलियै, गेलियै तऽ मारि कऽ दऽ देलकै। कहलियै आइ तऽ बारह हमरा दूरा पर भीड़ रहल होतै की? बड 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 बाप। ये एकटा बात छै। बाप रे, इहे तऽ 4 दिन खा पूरा नहि सकबै। गाम के जते लोक सब छै सबके देखलियै 1 पीस 2 पीस 1 पीस। हाँ। एकटा बात, जकरा घर में जेहन खाय वाला रहल, हमर बाप भाई एहिना बँटैत रहै छै सबके माछ। हमरा मार जे एहन सासुर जे छै ने स्वर्गो में नहि भेटत तेहन सासुर। जर जुआन छौड़ा के एहन सासु तऽ नसीबे नहि होइ छै। अहाँके तऽ नसीब टांग उठा लैया कि बुढ़ारी में एहन सासु भेटत की। कहलहुँ कि एकरा बढ़िआँ से जे छै पहिने कनि नून दऽ देबै। हाँ, उ अहाँ टेंशन नहि। कहलियै हमरा भाई के किया नहि लेने एलियै या, संगे संगे तरल माछ खैतियै। कहलियै हाँ, लेकिन सार जे छै से अबै छल पाछू से धोती खोलि दै छल, लेकिन बड्ड मजा ई तऽ अहाँ करैए। जीजाजी छियै ताहि दुआरे मजाक केलक। बढ़िआँ से बनाउ, बुझलियै? हाँ। आ कहलहुँ जे रोटी बनेबै कि भात? है, एहिमे भात की? भात बनेबै। तुलसी फूल वाला चाउर जे अनने छलहुँ हँ, तकर बनायब, बुझलियै? आ कनि जे छै से अचार रखने छियै ने? सब किछु, जाउ ने अहाँ। बढ़िआँ से एकरा बना कऽ आ रखने रहू। ठीक ठीक। आओर किछो लेबै? ना, सब किछु छिते छी, जाउ। तेल तेल अछि ने? अरे सब कुछ ठीक छै। ठीक। बुढ़बा के तऽ खुशी के ठिकाना नहि छै, ओकरा से बेसी तऽ हमरा। बाप रे, सैये बबे कते खबै माछ हँ, नहिरा मिले तऽ हमरा जक्का लबै छी फाँसू ला नीक जक्का कट जे हमरो रहिते तऽ बड़ मजा अइते। हो मंगला भैया हो। हाँ। ए आब की आब। कालू, बाप रे बा, दिन पर दिन हरियाल जाइ छै, पेट निकलल जाइ, छाती चौड़ा भेल जाइ हो। खाय पिए छै एक पर एक हो। ओ, तऽ एना कऽ के केला चलै छै, सीधा भऽ के नहि हमर चलै। चाले वएह है। ओ की और सब? कहलिया ए, और सब तऽ हमर मस्त है। घंटी काका ने? हाँ। हाँ, कथी भेलै, मरि गेलै जे? ए, उ मरता तऽ ससुरारि गेल छलै। ससुरारि? हाँ। नहि काजे बियाह केलकै हन से? हम्म। अच्छा। तऽ वहें पर ने ओकर जे ससुर है पोखरी लेने छलै। हाँ। वएह पोखरी में माछ मरेले तऽ लऽ के एलै हन माछ। हमर बेटा जाइ छलै ने तऽ देखलकै काका के लऽ के आबैत मछली। माछ लऽ के एलै हन? हाँ। कोन माछ रे, छोटकी की बड़का? से तऽ हमर बेटा कहै छलै एते गो गो छलै। बाप तऽ बड़के माछ ने भेलै एते गो। आ ओहो जिंदा ताजा पोखरी में के मारल? पोखरी में लोकल अपन भेलै लोक। हाँ। वएह कहै छै कि देखा ओकर ससुराल में कते मानदान होय, वएह मराइ है माछ तऽ पठा दे है, तऽ कहे आउ लऽ जा। एक तऽ अपन सबके किस्मत जरल हो, केहन ससुराल भेटलो कि जरला रोटी पर नूनो नहि जुड़ै है कऽ। तऽ वएह सोचलियै छल कि घंटी काका मिलते रास्ता पेरा में ना तऽ कहते एगो पीस हमरा दै लए, बुझलहक? अरे ओ कहला दू चारिटा मांगि लेबे। एगो दऽ देलकै तऽ हमरो बहुते ने बुढ़वा भऽ से गेलै। बड हेम छेम रहे, मतलब बड मेल मिलाप रहे है। हाँ। हमरा दरवाजा पर कहियो कहियो चाय पिए ले आबैत रहे है कन। आब बैठे तोरा उठे कहि देलक आबै। तऽ तोरहु अथी लगबे लगला। माछ ले, माछे तेहन चीज होइ है जे सब कुछ में अथी भऽ जाइ है कन, बुझली? हाँ। आ ओहो लोकल माछ तऽ केकरो जी से पानी गिर जेतै कन माछ के देख के। से तऽ घंटी काका ओहन नहि है आ काकियो ओहन नहि है, ओना देबे कहब तऽ करतै। देबे करतै। हाँ, तोरा भेटतौ तऽ तूहो मांगि लिहे दूगो पीस, हमरा भेटतै तऽ हमहूँ मांगि लेबै दूगो पीस। की भऽ जेतै? आ तेनामे 2टा लेल दुइए प्राणी एकटा मछलीमे ओकरा भऽ जेतै। तऽ सुन, अगर कह तऽ केना पता चललै तऽ हमर नाम नहि कहिह कि फलना। तोहर नाम केला कहबै पता चललै हन? हँ की? गाँव में के नहि बुझे है? हाँ, आ नहि ओनाहिते, आ ओहो सुने में आयल छलै एनाहिते लऽ के एलै हन, झाँपो तोप के नहि, उघारे उघारे देखबे तऽ एलै जे सासुर के से माछ आयल हन, ससुरारि के माछ लेली हन, तैं दुआरे सएह के रास्ता मिलल तऽ कहि दै छै, लेकिन हमरा पहिले जाय दे तब जइहे। अरे तू जइहे, पर तू ओकरा घरे पर चलि जा, हमरा रस्ते पे कतौ भेंट भऽ हाँ, जेतै, ठीक। बुढ़बा से मांगि लेबै।